हँ अपना के जे छै हँ ये बुझलियै फालम पर हूँ, स्वर्ग बना देबै। ठीक छै। कथी बना देबै? स्वर्ग बना देबै। अरे फालम के स्वर्ग बनेबै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै। अहाँ तऽ हमर गप करिते ने रहै छियै, ई एते एते घात। यौ हमरा कहू ने कोन हँ। काम करऽ पड़तै मालिक के? साफ कहबै, करवा देबै, करबेबै। मालिक से मनी लेबै, ताहिके बाद काज हेतै। मनी? हँ। मनी तऽ नाक के होइ छै ने। नहि, मनी माने रुपैआ, रुपैआ। हँ। हम पढ़ल लिखल नहि छियै ने मालिक। पढ़े बेर में कतऽ रहै हँ छी? कहू। सुनू ने, यवली चिकन से अगला चालू बगल से घेर लेबै। अच्छा, ठीक छै। ठीक। ठीक। एहिठिना हम एहिठिना बैठबै। अच्छा। एकटा चूहा के एहि बगल से ओहि बगल नहि जा देबै। ठीक छै। चूहा तऽ की, चूहा के ननो एतै तऽ नहि छोड़बै। नहि तऽ ई हेतै। पहरेदार अहाँके मालिक हँ साहब हँ, ठीक छै। एक एकदम, नंबर यऽ, एकदम, वफादार यऽ ई। एकदम एकदम। आ कुत्ता, कुत्ता के पेट में बच्चो के नहि छोड़बै हम। हँ। जे हेतै से हेतै। यौ तोताराम जी, करऽ की पड़तै? चलू ने, देखाबै छी। हँ चलू। ई जे छै हँ गोदाम वाला घर छै, अकला तऽ पहिने ठीक करबै। ठीक छै। एकरा ढंग से ठीक करऽ पड़तै। नीक से। एहिमे जे करबा दै छै छियै। डेंट पेंट पंखा तंखा सब लगतै। आ ओहिमे थोप थमान राखबै, एकटा बायां रास्ता दायां नहि हेतै थमान। एगो मालिक साहब, हँ, ई हँ। ठीके कहैया। मानि के छै। चलू ई एते जे छै घर और फार्म और दुनियादारी एहिना पड़ल रहै छै, आ एकरा जे नीक से बना देबै। ठीक छै, अहाँ जे छै से तोताराम जी जे कहै छै ओहि अनुसार से बढ़िया भाड़ो किराया पर लागि जेतै। देखियौ, आमदनियो ओहि बढ़ि जेतै। बगला घर के देखियौ, फालम वाला के आकर। ठीक छै, इहो सब जे छै ठीक करवाउ। आकर जाल और ठीके छै। जाल और सब एकदम ठीक ठीक ठाक छै। छै मालिक साहब, बुझलियै की? जी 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 जी। खाली कनिये रिपेयरिंग के काम छै। ठीक छै। साफ सफाई। साफ सफाई कऽ देबै ने। जी जी जी। एकटा जन मजदूर लगवा कऽ पूरा ठीक छै, साफ अहाँ भऽ जे छै से यौ। करि लेब। जन मंजूर के जे मुनीम लगतै, जी। ओकरा देल हँ। जेतै। अहाँ लिखू थमान। हँ, सामान सब जे छै हम से- जाइ छी ओहि गेट पर बैठब। नहि, हमरा ई कहैके मतलब कते एहिमे मानि लिअ मिट्टियो लगतै कि मानि लिअ साफे सुथरा हेतै? नहि, मिट्टियो नहि लगतै, ओहिना बिना मिट्टिए के रहतै। बिना मिट्टिए के? हँ। तऽ एगो जेंटिंग पेंटिंग लेबर जे छै ने जी से करवा दियौ अच्छा से, जे देखो में अच्छा लगे। सर, तऽ एगो लेबर तऽ राखऽ पड़तै हँ। ने? हँ हँ हँ। एगो, हँ। दूगो, तीन गो। तीन गो लेबर। तीन गो। नीक दूगो से मे भऽ मालिक जेतै। साफ करतै, ओना तऽ अपना मुर्गा बतख पोसबै। अच्छा। आ ओना तऽ अपन खाली रहतै ने। हँ हँ। ओना जे खाली रहतै तऽ भलो पर लगा देबै। ठीक छै। आ तोरा मोहल्ला मे ठीक तऽ जन लेबर भेटै छै ने? लेबर जन के के पूछै छै आइ काल्हि? रुपैआ रहै छै, रुपैआ। आ, ठीक छै, ठीक छै। खाली करू ने पाइ के लेल चिंता नहि व्यवस्था करऽ के लेबर छै। के भए जेतै, पाइ के व्यवस्था, पाइ देल जेतै। हेतै। जे मजदूरी हेतै देल जेतै। देल जेतै। हम ओतऽ जाइ छी मालिक। ठीक छै, ठीक लिअ, छै। जाउ। अहाँ जाउ। यौ जाउ, ठीक यौ छै। मालिक साहब, अंदर देखियौ तऽ। हँ, देखै छियै। तऽ मालिक साहब, हँ, बोलू। हम ई कहलू ठीक जे छै। एहिके जे छै से अहाँके फिनिशिंग करैके लेल हँ सबसँ पहिले लेबर के जरूरी रहतै। ठीक छै। लेबर तऽ करिए लेतै तोताराम जी। हँ। रहलै एहिमे मानि लिअ चूना की बुझलियै, ई जे छै से चूना जे मारि देबै एहिपर बढ़िआँ लगतै। एगो आधगो पंखा दूगो लागि जेतै। और अहाँ जे छै अथियो लऽ लेब, प्लाई बोर्ड। प्लाई बोर्ड? हँ, प्लाइयो बोर्ड के डिजाइन बनै छै ने। अच्छा। ओ अच्छा। डिजाइन से ओ बढ़ी जे छै जी। अच्छा से अहाँके कऽ देत। पतिया बहैया मच्छर कतैया। ओ तऽ ठीक छै सर, तऽ जे कहलियै तऽ ओ हेतै। रहलै एहिमे मानि लिअ कते कते की लिअ पड़तै से खाली हमरा बता देबै तब ने। हँ हँ। ओहि अनुसार से जे छै से मार्केट से हम लाबि हँ लेबै हँ सामान। ठीक छै। जी। ठीक छै। कहियौ तऽ। लिखू। रातिया कनी दिन आबैया कनिया मोन पड़ैया। पंखा भेल 1, 2 आ एगो 3, तीन गो पंखा। लिखू, ठीक छै। छत फैन। हँ हँ, तीन गो पंखा लिखू। छत पंखा। पंखा ठीक छै। 3 पीस। 3 पीस। आ, बॉल सब नहि छै, बॉलो सब लेबऽ पड़त। बल्ब जे छै अहाँके चारि 5 गो पीस। 5 पीस एक्स्ट्रा, हँ, एगो 5 एक्स्ट्रा लऽ पीस। लिअ। हँ। पचिया बहैया बहैया मच्छर कटैया रातियो कनी दिन आबैया कनिया मोन पोलैया। आ ठीक ताहिके छै। बाद जे छै से आ चूना लेबऽ पड़तै ने। चूना आ ओहिके साथ में जे एगो केमिकल आबै छै। केमिकल आबै छै। हँ हँ, चूना। चूना लऽ लिअ अहाँके। आ रंग वाला केमिकल। केमिकल। हम्म। जे छै से इहो लिअ पड़तै अहाँके 20 केजी। 20 केजी लऽ लिअ। आ ठीक पाँच छै। टा अथी लिअ पड़तै, चलू। पाँच गो अथी लऽ लेब, 11 बाई 22 के। प्लाई बोर्ड लऽ लेब। 11 बाय 22। 22 के। Ply board. Ply board. अच्छा। ई मालिक के कहलिए आइए तऽ हमरा छोड़ि दिअ। आइ हमर कनिया पाबनि केने छै, केना कऽ खाना बना कऽ खेतै? कत गो बाप। ठीक छै। जी। काँटी लिख लिअ। काँटी कते लिअ पड़तै? आधा केजी। 500 ग्राम। 2 इंच, 2 इंच के लऽ लिअ। 2 इंच। हँ, ठीक छै। ई जे छै से काल्हि अहाँ मंगवा लेब। काम स्टार्ट करवा दिअ और पैसा जे छै शाममे डेरा पर आके पैसा लो, ठीक छै? ठीक छै मालिक साहब, अहाँ मानि लिअ पैसा दऽ देबै। जी। हम परसू लाबि कऽ आ सारा डेकोरेट हम कऽ दै छियै। आ ताहिके बाद किराया पर लगबल जेतै आ ठीक चुना छै, लाल जी के चलू। कहि देबै। ये मालिक आइए धर फरा के चलि एलै काठमांडू से। मन तऽ ये छोड़िए दी, लेकिन छोड़बै केना यौ?